खेलत रहियै धूपे छलियै रोपे छलियै धान मन मन विचारै छलियै जेबै लुटेरा धाम। बोलो भैया राम राम। राम लागल तोहर काम। बाबा हो बिराजे झारखंड देश में। ए ई पाई ले ले, ई पाई, ई पाई। हल्ला छै भैया। ए आराम से कनी। अब मजा ले एकदम। एक एक छुट्टी करूंगा ताकि ठेकेदार के मन खुश हो जाए। ठेकेदार त गदगद हो जेतै काम देख के। अरे रोप रोप रोप। ए भाई दोसर गाना गो। अच्छा कनी का टाइम पास है। रोप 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 जल्दी जल्दी। ए गो हम ई लेबर सबके देख लियो की काम करे है कि नहीं करे छै। हेलो ए चार चार गो बंसधार सब ओ काम काज हो रहल छै। सासु बीरी सासुर गाजा आ देवर पिए छै छै भाई। अरे, अरे, अब मन मन विचारत रहिए। अरे। मालिक रे मालिक, तोरा सबके काज पर रखले छी कि गाना गावे ला रखले छी? मालिक काम होइ छै। ए, अथी कर लिया तू सब पिछला 8 घंटा से ये रोप लिए चार टा, ये कोनो पूरा नहीं भेलो रहो। मालिक की करबै, बीआ उखाड़े छलियै दू गोरे ओहि ठुमा, ताहि दुआरे लेट भऽ गेलै। अच्छा ए देखियौ सबसे आगू हमही छी, देखै छियै? आ सबसे आगू हम छियै मालिक, देखियौ कते फास्ट में हम रोपै हँ एकदम चलते छै, खाना अरे, सीधा सीधा रोप। छियै। कौन कोरिया लेबर सबके उठा ले लियो, काज करे मन नहीं लगे, काज करे मन लगै छै मालिक। हां चाय चाय मंगा दे। चाय मंगा दियौ मालिक, चाय मंगा दियौ। भर दिन में 4 टाइम चाहिए चाहिए, इतना से की बुझाय छै, काज पर रखले छियै ओकरा। चाय होइ छै ने मालिक? चाय मंगा दियौ। ए, चल चल तू अपन चल जल्दी। या देखिए आब के उन्नी हल्ला कर रहल छै भगवान जाने। काज कर काज कर। अच्छा रोपै छियै, देखियौ आगे देखियौ। रिया बीड़ी खिखिर गाजा पिए छै भाई। बैठल बैठ विचारै बाबा। आ टंगरी तोरे साप। यो मालिक मरिया मरिया। की बात बाजू ना? तोरी भला यो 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 यो। ए काज कर रे छोरा सब, काज कर। यो, की करत काज ई सब हमरा लगिया माथा फुका के खा जाइ छै। अहाँ तऽ हमरा से तऽ मिलतू मालिक। ए की बात बाजू? ए तोरी भला का यो सब जाने छै हम कते तेज लेबर छियै। हैं हम पंजाब के रिटायरमेंट। अहाँ पंजाब में काज करै जी छियै? हाँ। ई कोला तऽ हमर मिनट भरि के काम छै। ई कोला कखनी से रोपैया ई सब यौ? ए नहीं पाछू पिछला 6 घंटा से रोप रहल छै ई सब। 6 घंटा के? हाँ। धत तोरी के अतबा काल हम रोप के ओहि कोला में गाली गेल गेली। अहाँ रोप देबै यौ? एकदम रोप देने रहै छियै की। तऽ हमर जो बगल वाला कोला छै, आ ई कोला, ई कोला अहाँ रोप देबै? एक काम करू, रोपैया ने। हाँ। आ हम हैया धरै छियै बीच में। हाँ। आ देखियौ हमरा से पहिने हम हम पाइ नहि लगै छै। अच्छा ई बताओ कि अहाँ पाइ कते लेबै, कते? पाइ तऽ हमरा 450 रेट यऽ मालिक। 450 बड भेल, अभी 450 रुपया कोई नहीं दै छै। यो हम पंजाब के रिटायरमेंट छियै। ओ अहाँ पंजाब के रिटायरमेंट छियै? हाँ। अच्छा ई बताओ हमरा कि अहाँ के जे छै अभी जे लेके आबि एतऽ, तऽ अहाँ तुरंत आधा घंटा में पूरा ई खेत रोप देबै हमर? रोपि देब, लेकिन लेबर के नहीं कहबै। नहीं नहीं। हमर 440 टका अहाँ छै, 10 टका छोड़ि। हाँ चलू, 10 टका अहाँ छोड़ली बड बड़का बात। हाँ चलू हे जाओ बा तेजी में काम करू। ई कोरिया सब कतऽ से ले आयल छलियै भगवान जाने। हम कहलहुँ हमरा से मिलते मालिक तऽ हमर बात। चल कोई बात नहीं, 440 टका न लेतै, कोई बात नहीं, कम से कम आइ हमर काज तऽ भए जेतै। आ लेबरो पूरा चरफर बुझाइ छै, हमरा बुझाइ छै एके दिन में काम के खत्म कर देतै। चल चल कोई बात नहीं। मालिक हमरा ने खोज ए की बात है? ए हमरा से लगा पंजाब रिटायरमेंट। ए भाई टुनटुनमा। ए कनगोरियावरी से हिलबै छियै। हां कथी बुझाइया? पंजाब में मार के भगा देले छै से कोरिया। ए ए तू सब जा, हम ओहिठिना जब हम तुरंत हम अथी लगा दै हियै। एहने रोप, एहने ए तरीके रोप रोप। मलिकवा कतऽ से लावल के जौन के? हां बड़ी फास्ट में रोपै छै। जे पंजाब से लावलक हुआ। ए पछुआ पंजाब से लावलक हुआ। हां फास्ट में रोपै। अपना सबके फास्ट में रोपे छै। एकरा पछुआ देबै। तू रोप दीही तऽ हमरा में ठक दीही तू सब पंजाब रिटायरमेंट। बिहार रोपै छ रोपते रोपते पंजाब के आयल छ। पंजाब रिटायर छ पंजाब रिटायर छियै बाप रे, तऽ मच्छर काटल के जगले रहि गेलियै। आँय? जगले रहि गेलियै, मच्छर जाली फटल छलै। अच्छा देखै छियै हमहूँ। नहि सएह ए, तू अपन काट। हाँ? हम अपना रोप। याद है पंजाब से तू आयल छलै। चल देखै छियै पंजाब से। तू रोप ना अपन। अच्छा ठीक छै। हम सब राति मच्छर काटल के आब डाँट से दुखाइ छै। मालिक पाइ देतै नहि देतै, हमरा मन ये भूखो लागि गेलै, केना करबै? भूखो लागि गेलै। लागि गेलै, देखी ने। भूखो लागि गेलै। भूख लागि गेलै। भूख लागि गेलै। खनिये, अखन तऽ बिरहा पड़ल है। मालिक हमरा बुझाइए से है। जाइ छै कि पेट पर लकायल हेतै। डाँट दुखाइए। पेटको से हेबे करते ई ताहि आ दुआरे। भात खाइत हेतै, बस ओंघराइत हेतै, हाँ। लेकिन फेर किछु आ करिया कहै छै दै छै। तैमे पंजाब से हम एल छियै, पंजाब से। देतै हमरा 440 रुपैआ मालिक। हम कहै छलियै जे मच्छर जाली सी ले, मच्छर काटे एखनो ओंघी लगे छै, गिर पड़लियै। हम नहि एतियै से देतै पाइ की रोपल छी पाइ देतै? कते रोज नहि। लेने छह? आँय? कते रोज लेने छह? लेले छह? हाय, देने कतबो देने, तोरा से कोनो मतलब? नहि नहि, बजा कते बराबर लेले? है। कथी कहै छै? चारि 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 सौ 4.5। नहि, 440 तू कहलह। से नहि, ओ हम दोसर बात बजै छी, तू सब जो अपन रोप। ए, झूठ बजै हाँ छै। मालिक, हमहूँ छियै ने, कते देने हतो कह ने। हमरो पर 150 रुपैआ देने छै आ तू कहै छै 440 रुपैआ। कहि देबै रेट तऽ गड़बड़ा जेतै भाँज। हम तऽ पाइ तऽ लेने छियै छे से। ए, तू सब अपन रोप ना, हमरा नहि, राति नहि, मे- लेलियो। जल्दी। मन में कथी बजैत रहो? कथी कहै छौ? कहि देबै तऽ मालिक हमरा की ए, कह पता तोरा। कहे पड़तौ? नहि, तकरा मारता। देखी, तोरा के जेना रेट केलको अपन रोप। नहि नहि हम नहि। छियै। नहि नहि, तू कह पर कते पाइ तू लेले छह? हाँ। रोज लेले छह तू? हम कमे लेने छियै। कते? तोरा से कमे। कते? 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 हम तोरा से कमे। नहि। 440 रुपैआ रोपा दे हमरा। ए, पहिले कह ने, तू कते पाइ लेने छह? के लूरि छै है ने पाइ? ए, नहि रोपै छै छै। आब केना रोपे? आब केना? 440 वाला रोपै छै ई। 440 के लेबै छै। आब केना रोपे? बैठ के बैठ बैठ के रोपल हेतै। महिला रोपै छै 440 वाला जे जौ छ। कोन स्टाइल है? बैठल बैठल। ए, पंजाब से सीख ले बैठ के रोपे वाला, बैठ के। बैठ के रोपे वाला सीख ले। ओ भैया। 440 रुपया लेले छै। 440। 440 रुपया। 440 रुपया, 440 रुपया। 440। 440 रुपया लेतै। 440 रुपया हमरा के भारी है। 440 रुपया लेतै। नहि लेबै आब ओते पाइ, नहि लेबै। हम 150। नहि नहि, नहि लेबै। हम सब खून बहा बहा के होते, बुझले? पसीना से तर तर छी। पसीना। सौ में जाके पॉलिथीन मार के रुपया ना। धुइ धुइ के पंजाब रिटायर छलै। पंजाब के रिटायर है, पंजाब के रिटायर सब है। रोपलियै हम ही। कर चलही में। पंजाब के ओए हाय छै रोपे वाला। के के? छै ने ना। केना गिरलै बाटे? हम मंगाइ छलियै। 440 रुपया लेतै। 440। 440। हमरा लेबर बने आबिया। 440 हमरा सबके कोन में नहीं आय। मालिक आवत है, मालिक के फरियाद। मालिक से फरियाबे। आबऽ दे ने, हम सबसे पहिले बेसी काम। ए, फेर झूठ। मालिक अपने देखते, तोरा किया डर लगै छौ? ए, झूठ बोल। फेर बड़ बड़ बे। गिरहत का दे। गिरत का बता। रोपलियै सब दिन रोपलियै हम आ रोपबै आ मालिक के पाइ। तू रोपा दे। फरिया देबै हम मालिक से, जो। नहीं रोपे, चल। 400 रुपया। आ 150 रुपया हम खटबै नहीं रो, नहीं रोपै नहीं। हाँ, 440 तू रे भात रोपते कि हम? हमरा 150 रुपया हमरो के देने जा, तोरा 440 देने छौ। हम सब जाइ छी गाम। हमरो के मालिक से अच्छा। मालिक से फरिया लेबै। हे, मालिक आबि गेलै। मालिक। की भेलो, की बात? अरे मालिक, 440 रुपया ओकरा आ 150 रुपया हमें। हम नहीं रोपब। जाइ छी घर, नहि हम रोपब। जाइ छी हम। के कहलको ओकरा 440 रुपया? की कहलकै? खुद चला, देखियौ तऽ कते रोज लै छै। हम सब कते रोज ले छी। अच्छा, ई बताउ, काज करे में केहन छै? बाप रे, चलू काज करे देखा दै छी में। कते रोपले छै। देखियौ मालिक, आउ। कते रोपले छै। हे, धुइ धुइ गिरे छै। पॉलिथीन मार मार रुपया। हाय छै। ए, धनिया धनिया धनिया। रुकू ने मालिक, पसीना से भीज गेल छियै। धनिया धनिया। कखनो कखनो मुड़िए रोपि दै छै मुड़ी लगा दे, मुड़ी रोकड़ नहीं। देखियो मालिक, हमर रोपने देख के सब रंग छोड़ देलक। मालिक यौ, टीवी छै। कथी कहलियै? मिर्गी लगे तो तू खेत में गिर गेल छली। देख ले मालिक, मरम होइ छै हमर मुड़ी रोप धऽ दे देख के। थाल में से मुड़ी। कखनी कहिया? अखन। थाल लगले छै, थाल थाल लगले लगले छै। छै, देखिए थाल लगले कपार। ओ तरह तऽ मच्छर काटने रहे तऽ ऐसे सुतले नहि, सुतल भेलै। अरे एनी एनी एनी। गेला छै। ई बता, कथी ला रोपले? नहीं। नहीं, चल चल, हम चल। 440 150 रुपया। हाँ, सुन ना, सुन ना मालिक। खाते सुन ना, खाते सुन। मालिक, सुनू सुनू। अच्छा, हम आब ओते पाइ नहि लेबै, आब हम ओते पाइ नहि लेबै, आब जते नहीं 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 लगा नहीं। देलियै। एहिमे तोहर गलती नहि छै, गलती हमर छै, ठीक छै? अहाँ जे कहलियै हमरा कि 6 आदमी के काज हम अकेला कर लेबै, तऽ हम लोभ में फंसि गेलियै आ 6 आदमी के पेट के भोजन सोचलियै हम एके आदमी के दे दिए, जे नहि हो सकै छै। जे काम एकता में आदमी एक साथ कर सकै छै, ओ कहीं अलग से नहि कर सकै छै। आ अहाँके जे हम 440 के बात कहलहुँ, तऽ ई बात के हम झुठियाबै छी। अहूँ के हम 150 रुपया रोज देब। अहाँ के साथ काज करे के छै तऽ करू आ नहि काज करे के छै तऽ अहाँ जाओ। अहाँ के चलते हम 4 आदमी के पेट पर लात नहि मारब। हाँ, करबै। हाँ, करबै। हमरा से हाँ, गलती करबै। भेल। हाँ, करबै। जाइ छै रोपे लए। हाँ, तऽ जाओ, अहाँ सब रोपू। चल। चलो। हाँ, चलो, चलो। ए, चलू, हमरा से गलती भए गेल। हाँ, जे लोभ में आके जे है ना सोचलू ई मजदूर कनी बेसी काज करे वाला, लेकिन ई तऽ एक नंबर महा कोढ़िया। तो कोढ़िया हो चाहे केहनो हो, पेट के भूख सबके लगल रहे छै आ सबके चाही कि एक साथ समाज में मिल के चलेला। आ खेती गृहस्थी के काज छै, हिनका लोग के अते बैन मिले के चाही कि कम से कम हिनकर परिवार कम से कम 2 टाइम के भोजन खा सके और इज्जत के साथ जिंदगी जी सके। और एहन गलती अहाँ सब नहीं दोहरायब। अहाँ सब जे छै से मजदूर के ओकर हक दिअ आ लेबर के, किसान भाई के जे उचित जे रोज होइ छै, उ रोज हुनका मिले के चाही, क्योंकि भारत कृषि प्रधान देश छै और इहे भोजन से हमर सबके जीवन निर्वाह होइ छै। तही ला हमरा सबके किसान मजदूर के भगवान माने के चाही, ओकर इज्जत सम्मान करे के चाही, केकरो दुराबे के नहीं चाही। चलू, नमस्कार। आ जे गलती भेल हमरो माफ करब, लेकिन एक प्राइस फिक्स प्राइस, मजदूर को ओकर हक मिले। आ नमस्कार।